नमस्कार और प्रणाम मिथिला। हम रोशनी झा अहाँ सबके सूचित कऽ रहल छी जे अपन सबके जे छै से नून रोटीके 1 साल पूरा भऽ गेलै रिलीज भेला, तऽ ई 1 साल पूरा भेलाके अवसर पर और दिवालीके मतलब पाबनि तिहारके अवसर पर मधुर मैथिली टीम और नून रोटी टीम द्वारा हमसब ई निर्णय केलिए यऽ जे नून रोटी वेब सीरीजके 7 दिनके लेल फ्री कयल जेतै। मतलब अहाँ सब जे छै से फ्रीमे देख सकै छी। 27 अक्टूबरसँ 2 नवम्बर तक जे छै से ई फ्री रहत। और हमरा ब्याह नहीं करबाक अछि। ब्याह की छै? प्लेट में राखल रसगुल्ला के उठा के मुंह में धऽ लिया। यह तो प्रॉब्लम छै। समस्या के बात नहीं छै, बात ई छै जे हम सब समस्या के देख के पाछा हटि जाइ छी। पापा तो कोई बात से एग्री न करे छो। आउ आउ, बड्ड अबेर भऽ गेल, अहीं के बाट तकै छलथि ई सब। एहि बीचमे अहाँ सब जे छै से जते गोटा नहि देखने छी या जिनका सबके पे करऽमे प्रॉब्लम भेल छलनि हेँ ओहि द्वारा नहि देख पेलखिन, और स्पेशली नेपालके जे दर्शक सब छथिन ओ सब तऽ बिल्कुले नहि देख पेलखिन हेँ किछु टेक्निकल प्रॉब्लम्सके चलते, कियाकि ओतऽ पेके जे छै से अपन एतऽ जी पे वगैरह सबके नहि छै सुविधा, तऽ ओहि लऽ कऽ ओ सब नहि देख पेलखिन हेँ। तऽ हुनका सब लए जे छै से ई बहुत नीक अवसर छै, ओ सब देख सकै छथि फ्रीमे 7 दिन लए। अरे यार तू सच निगेटिव कला होइ छै। अभी रिफत भाई के छै। इनका सबके कहियो कनि अस्थिर रहता। ई सूचना अहाँ सब बेसी सँ बेसी अपन मित्रगण के, अपन परिवार के जे छै से शेयर करियौ ताकि ओ सब ई अवसर के जे छै से फायदा उठा पेबथिन और एकरा देख सकथिन। कियाकि दिवाली या पाबनि सबमे जे छै से सब परिवार कनि जे छै से गेट टुगेदर होइ छै, सब एक सङ्गे जे छै से रहै छथिन, तऽ ओहिमे एहि तरहके जे सिनेमा देखनाइ जे एकटा अवसर भेटै छै ओ बहुत नीक लागै छै, एकटा यूनिटी बनै छै। होनहार बालक सब छथि, यंग ब्लड, मुदा एना जे रंगदारी से एथिन तखन तऽ। तऽ एहि सबके लेल जे छै से हमसब सोचलियै जे एकरा 7 दिनके लेल फ्री कयल जाय, जे पूरा मिथिला एकरा देख सकथिन। बहुत गोटे कियाकि नहि देख पेलखिन हँ और बहुत इशू छलैए। ओहिमे सरकार के कोन गलती है चाचा? अब सबके सरकारी नौकरी मिल जाए ई तऽ संभव न ना है। तऽ अहाँ सबसँ निवेदन अछि जे एकरा बेसीसँ बेसी देखू और ई सूचनाके बेसीसँ बेसी अहाँ सब शेयर करू। हमसब लाइव सेहो आयल छलहुँ हेँ, ओहूमे हमसब सूचना देने रही और अखन 2 दिन 3 दिन आओर छै, ताहिमे हमसब जे छै से अहाँ सबके ई सूचित करैत रहब। एकरा शेयर करू और सब गोटाके पूरा मिथिलाके हैप्पी दिवाली, छठिके बहुत बहुत शुभकामना अहाँ सबके। प्रणाम।